टुडे न्यूज के साथ में म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी सोमदिन थप 535 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल संबंधी समाचार सब। 35 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न स्थान में रहल प्रयोगशाला में भेल परीक्षण के क्रम में 535 गोटा में कोरोना देखल गेल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय ई बात पुष्टि केने अछि। एहि संगे देशभरि पुष्टि भेल संक्रमित के कुल संख्या 9561 पहुंचल अछि। संक्रमित मध्ये 2142 गोटा नीक भेल छथि तऽ 23 गोटेक मृत्यु भेल अछि। विगत 24 घंटा में 370 गोटे कोरोना वायरस से मुक्त भऽ कऽ अस्पताल से घर घुरल मंत्रालयक प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी देने छथि। मंत्रालय के अनुसार विगत 24 घंटा में 6198 टा नमूना के पीसीआर विधि से परीक्षण कयल गेल। एखन धरि 75 टा जिला में कोविड-19 पहुंच चुकल पुष्टि भेल प्रवक्ता गौतम बतौलनि। 1198 गरी जम्मा 1,81,371 परीक्षण भएको छ। आजको आरडीटी 5,929 गरी जम्मा 2,68,103 परीक्षण भएको छ। यसरी आज डिस्चार्ज हुनुहुने 32 महिला र 338 पुरुष गरी जम्मा 370 हुनुहुन्छ भने आजसम्म डिस्चार्ज हुनुहुने 161 महिला र 1961 पुरुष गरी जम्मा 2142 व्यक्तिहरू डिस्चार्ज हुनुभएको छ। राप्ती स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान दाङका 1 महिला र 12 पुरुष गरी जम्मा 13 जना र आजको जम्मा 74 महिला र 461 पुरुष गरी 535 जना संक्रमित भेटिनु भएको छ र हालसम्म जम्मा 894 महिला र 8667 पुरुष गरी जम्मा 9561 जना संक्रमित हुनुभएको छ। अखन देशभरि 90,730 गोटे क्वारेंटाइन में छथि, जाहिमध्ये अधिकांश भारत से घुरल व्यक्ति सब रहल मंत्रालय जनौलक अछि। तहिना आइसोलेशन में 7,779 गोटे रहल अछि। तहिना कऽ कऽ पछिला 24 घंटा में प्रदेश 2 में 128 गोटे नया कोरोना संक्रमित थपायल अछि। सामाजिक विकास मंत्रालय के अनुसार सोमदिन 14 महिला सहित 114 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। मंत्रालय के अनुसार सर्लाही में 47, रौतहट में 34, सिरहा में 23, सप्तरी में 13, धनुषा में 10 आ महोत्तरी में 1 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। केंद्रीय प्रयोगशाला सहित 3 लैब में कयल गेल परीक्षण के क्रम में ओकरा सब में संक्रमण पुष्टि भेल मंत्रालय जनौलक अछि। सर्लाही में संक्रमण पुष्टि भेल मध्य ईश्वरपुरक 32 गोटे छथि। तहिना पीएचसी क्वारेंटाइनक 13 गोटे आ 2 गोटे होम क्वारेंटाइन में बैसल व्यक्ति सब में सेहो संक्रमण पुष्टि भेल अछि। सिरहा के एसएसएम बहुमुखी कैंपस क्वारेंटाइनक 22 गोटे आ ठेगान नहीं खुजल थप 1 गोटे में संक्रमण देखल गेल अछि। रौतहट के गौर अस्पताल में रहल 33 गोटे आ लोखा स्थित आइसोलेशन में बैसल थप 1 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। सप्तरी के कंकालनिक 2 गोटा, राजगढ़ के 7 गोटा, बालन बिहुलक 4 गोटे, धनुषा के नगरायण क्वारेंटाइन के 3 गोटे, धनौजी के 3 गोटे आ दुबी क्वारेंटाइन के 4 गोटे, महोत्तरी के पिपरा क्वारेंटाइन के 1 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 23 के स्थानीयवासी जनकपुर धाम स्थित गुठी संस्थान घेराव केने अछि। बेलाकुटी स्थित रहल गुठीक जमीन भूमाफिया सब कब्जा करऽ चाहि रहल आ गुठी संस्थान आ प्रशासन मान रहल कहैत वार्ड नंबर 23 के स्थानीयवासी सोमदिन गुठी संस्थान घेराव कऽ एहन क्रियाकलाप बंद कर मांग रखने छल। उक्त वार्ड में रहल खाली जमीन में किछु व्यक्ति बाउंड्री लगाबऽ चाहि रहल समय स्थानीयवासी बिना कागज प्रमाण हमसब कोनो काम होबऽ नहीं देब कहैत बाउंड्री लगाबऽ रोकि कऽ गुठी संस्थान के ध्यान आकर्षण कराबऽ गुठी संस्थान करीब 1 घंटा घेराव केने छल। स्थिति बिगड़लाक बाद प्रशासन पहुँच कऽ भीड़ शांत करौने छल। प्रशासन जिला प्रशासन कार्यालय में निवेदन the कानून के नियम में रहि कऽ प्रक्रिया आगू बढ़ाबऽ आग्रह केलाक बाद भीड़ शांत भेल छल। धनुषा के औरही गांवपालिका प्रशासकीय अधिकृत के वार्ड नंबर 3 के स्थानीयवासी कालो मसो दलने अछि। अपना सब धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 2 के प्रतिनिधि सभा सदस्य उमाशंकर अरगरिया के संसदीय विकास कोष के रकम से वार्ड नंबर 3 कपटोल में मंडल सेवा समिति निर्माणक लेल विनियोजन कयल गेल बजट के हिसाब किताब पारदर्शी करब बेर बेर आग्रह केलाक बादो व्यवस्था के कहैत सोमदिन प्रशासकीय अधिकृत संतोष शर्मा के स्थानीय सब कालो मसो दलने छथि। स्थानीय जनार्दन भंडारी कहलनि जे कपटोल में मंडल सेवा समिति निर्माणक लेल गांवपालिका ठेकाक लेल पहिल बेर में 30 दिने सूचना निकालि कऽ बदर केलक, फेर दोसर बेर में सेहो 15 दिने सूचना निकालि कऽ ओहिके सेहो बदर केलक आ आब आबि कऽ काज नहि होयत कहि मनसाई से समय नहीं रहल कहैत प्रशासकीय अधिकृत संतोष शर्मा आनाकानी करऽ लागल छथि। ओ प्रशासकीय अधिकृत के कमीशन के बात नहीं मिललाक बाद काजे करऽ नहीं देने आरोप समेत लगौलथि। संघीय आ प्रादेशिक संसदीय कोषक रकम के संबंधित संसदीय क्षेत्र में रहल स्थानीय तह आ वार्ड मार्फत सर्वदलीय संयंत्र बनाकर कोरोना विरुद्ध के संघर्ष में खर्च करबाक सरकार के निर्णय बाद ओरही गांवपालिका प्रशासकीय अधिकृत शर्मा ओ रकम पचाबऽ के उद्देश्य से मंडल सेवा समिति निर्माणे में अवरोध पहुंचौने भंडारी के आरोप छनि। जनकपुर में अपन करोड़ों मूल्य बराबर के जमीन हड़प के प्रयास भ रहल एक गोटे उपराग देने अछि। सोमदिन पत्रकार सम्मेलन के आयोजना क कऽ जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 5 रहनिहार प्रेम बाबू शाह अपन करोड़ों के जमीन नुनियाकुटी महावीर युवा कमिटी के किछु पदाधिकारी सबके संलग्नता में हड़प के प्रयास कयल जा रहल बतौने छनि। वार्ड नंबर 4 में अपन नाम में रहल 1 कट्ठा 11 धूर जमीन ओ सब जबरदस्ती कब्जा करऽ चाहि रहल हुनक उपराग छनि। ओ जमीन के कागजात अपना संग में रहलाक बादो कुटी के अध्यक्ष दादागिरी देखा कऽ जमीन कब्जा करऽ चाहि रहल जिकर केने छनि। जमीन के संपूर्ण प्रमाण अपना संग रहल दावी करैत ओ कहलनि जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 स्थित कित्ता नंबर 12 के 3 कट्ठा 16 धूर जमीन मध्य दक्षिण पूर्व दिस से 2 कट्ठा 5 धूर नुनियाकुटी के नाम में आ 1 कट्ठा 11 धूर किशोरी देवी पौडेल के नाम में छल। बाद में किशोरी देवी 2061 साल में जिला अदालत धनुषा में मुद्दा दायर केला पर अदालत जमीन नुनियाकुटी के रहल फैसला सुनौलक। ओहिके बाद किशोरी देवी के मंचित नहीं बुझला पर ओ पुनरावेदन पहुंचली आ पुनरावेदन से जिला अदालत के फैसला के उल्टाओल गेल। पुनरावेदन से उक्त जमीन किशोरी देवी के नाम में रहल कायम केलक। ओहिके बाद ओ मुद्दा सर्वोच्च अदालत पहुंचल। सर्वोच्च सेहो पुनरावेदन अदालत के फैसला के कदर क देलक। पुनरावेदन आ सर्वोच्च जमीन किशोरी देवी के अछि फैसला केलाक बादो नुनियाकुटी अखन धरि सेहो अपन अडान छोड़ने नहि अछि। एखन जमीन धनी किशोरी देवी के निधन भ चुकल छनि त मुदा निधन आगुए ओ उक्त जमीन अपन पुत्र संत कुमार के नाम में वारिसनामा केने छली। संत कुमार 2075 वैशाख 26 में अपन हाथ से 1,01,11,000 में बिक्री केने शाह के दावी छनि। बीरगंज स्थित नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल अंतर्गत के गंडक कोविड अस्पताल से 11 गोटे कोरोना संक्रमित के डिस्चार्ज कयल गेल अछि। अस्पताल 1.5 वर्षक बालक सहित 11 गोटे संक्रमित के सोमदिन डिस्चार्ज केने अछि। डिस्चार्ज भेल सब में सखुआ परसौनीक 1.5 वर्ष आ 3 वर्षक 2 गोटे बालक आ 30 वर्षक 1 गोटे महिला छथि। ओकरा 3 गोटे में जे 30 गते कोरोना संक्रमण पुष्टि भेल। सखुआ परसौनी 2 गुलरिया स्थित क्वारंटाइन में रहैत काल छोट बच्चा के बुखार अयलाक बाद ओकरा सबके रिफर क बीरगंज पठाओल गेल। बीरगंज में ओकरा सबके पीसीआर टेस्ट केला पर कोरोना संक्रमण पुष्टि भेल छल। गंडक कोविड अस्पतालक संयोजक डॉक्टर उदय नारायण सिंह कहलनि 3 गोटे सखुआ परसौनी स्थित क्वारंटाइन में 5 दिन बैसल छल। संक्रमण पुष्टि भेलाक बाद अस्पताल के आइसोलेशन में 6 दिन बैसलाक बाद ओकरा सबके पीसीआर परीक्षण केने छलहुँ, जेकि रिपोर्ट निगेटिव एलाक बाद ओकरा सबके डिस्चार्ज केने छी। तहिना डिस्चार्ज भेल में जगन्नाथपुर गांवपालिकाक 6 के 25 वर्षक 1 गोटे महिला आ 20 से 55 वर्षक 7 गोटे पुरुष छथि। गंडक कोविड अस्पताल में आब 6 गोटे महिला सहित 32 गोटे संक्रमित इलाजरत छथि। परसा में हाल धरि 2 गोटे पत्रकार, 9 गोटे स्वास्थ्यकर्मी, 5 गोटे भारतीय नागरिक समेत क 156 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। गणेश मान सिंह अध्ययन प्रतिष्ठान कोरोना से देश अस्त व्यस्त रहल अवस्था में स्थानीय सरकारक दायित्व विशेष हेबाक चाही जनौलक अछि। सोमदिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन करैत प्रतिष्ठान आब के अवस्था में स्थानीय सरकार बजट निर्माण में विशेष ध्यान देबऽ पड़बाक जरूरी रहल जनौलक अछि। संघीय सरकार मार्फत प्राप्त होबयवला अनुदान के आधा से बेसी रकम शिक्षा आ स्वास्थ्य क्षेत्र के तलब आ भत्ता में खर्च हेबाक आ बाकी करीब आधा रकम प्रशासनिक कार्य में खर्च हैत देखल गेल कहैत प्रतिष्ठान स्थानीय निकाय से प्राप्त कयल जायवला रकम निके विवेकपूर्ण तरीका से खर्च करबाक चाही जनौलक अछि। स्थानीय सरकार तत्काल स्वास्थ्य सुरक्षा सुनिश्चितता राहत कार्यक्रम रोजगारी के सृजना में ध्यान देबय पड़बाक सुझाव प्रतिष्ठान के रहल प्रतिष्ठानक अध्यक्ष नवेंद्र राज जोशी बतौने छनि। 17 सालमा यदि चाहिँ स्थानीय सरकारको निर्वाचन सम्पन्न भएको भए स्थानीय सरकारलाई हामीले चाहिँ लोकतन्त्रको ग्रासरुट त्यही छ, लोकतन्त्रको मूलभूत आधारै त्यही हो। त्यो आधारलाई बलियो बनाउन सक्यो भने वास्तवमा चाहिँ भन्दाखेरि देशका आम नागरिकले जसको चाहिँ राज्यमा पहुँच हुँदैन, जसले चाहिँ आफ्नो भोलि सरकार चाहिँ कहाँ पाउँछ भन्दाखेरि स्थानीय सरकार भनेको आफ्नो घर बाहिरको सरकार अथवा घर दैलोमा भेटिने सरकारको रूपमा जसले कुरा सुन्छ, जसलाई भन्न सकिन्छ। त्यस कारण हामीले चाहिँ आग्रह गरेका छौँ स्थानीय सरकारसँग कि यसमा चाहिँ जुन अहिले नेपाली जनताले दैनिक जीवनयापन केही सीमित रोजगार छन् हामी कहाँ, ती रोजगार पनि कतिका खोसिएका छन्। अब खान नपाएकै कारणले पनि आत्महत्याको केस चाहिँ हामीले चाहिँ सुनेका छौँ। तहिना क्षेत्रगत कार्यक्रम में स्वास्थ्य, कृषि, पशुपालन तथा सहकारी शिक्षा, कर, स्थानीय विकास परियोजना सब लगायत के सेहो स्थानीय सरकार विशेष ध्यान देबय पड़बाक प्रतिष्ठान के सुझाव अछि। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला, अखण्डवाला कि मेरुदण्डवाला, शक्तिवाला कि भक्तिवाला, जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाऊ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज, भोलि, सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। अब बाकी के प्रसंग। मनसून सक्रिय भेल संगे काठमाडौँ उपत्यका सहित देश के अधिकांश स्थान में वर्षा भ रहल अछि। नेपाल पूर्वी भूभाग से प्रवेश केने मनसून देश फैलल मौसम पूर्वानुमान महाशाखा जनौलक अछि। आबवाला 3 दिन देशभरि बदली सहित वर्षा के संभावना रहल। वर्षा संगे मौसमी गतिविधि बढ़त, त्यां लऽ कऽ आवश्यक सतर्कता आ पूर्व तैयारी अपनाबऽ महाशाखा अनुरोध समेत केने अछि। प्रदेश 1, प्रदेश 2, बागमती प्रदेश, गंडकी प्रदेश आ प्रदेश नंबर 5 के 1-2 स्थान सब में भारी वर्षा के संभावना रहल महाशाखाक मौसमविद विभूति पोखरेल जानकारी देली। देश के बहुत रास स्थान सब में बीतल राति से हल्का स मध्यम वर्षा भ रहल अछि। महाशाखा के पिछला विवरण अनुसार सोमदिन काठमाडौँ उपत्यका में 40 मिलीलीटर वर्षा भेल अछि। तहिना पोखरा में 6.5, धनगढ़ी में 1.2, नेपालगंज में 33.0, जुमला में 8.8 आ धनकुटा में 5.6 मिलीमीटर वर्षा भेल अछि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस संसदीय समिति से पारित नागरिकता विधेयक भीतर के किछ प्रावधान से देश राजनीतिक दुर्घटना दिस जा रहल कहि चेतावनी देने छथि। राष्ट्रसभा के सोमदिन के बैसार से विशेष समय में बजैत कांग्रेसक सांसद जितेंद्र नारायण देव नेपाली नागरिक संग विवाह केनिहार विदेशी महिला के 7 वर्ष बाद अंगीकृत नागरिकता देव कयल गेल निर्णय से देश राजनीतिक दुर्घटना दिस जा रहल बतौलनि। ओ उक्त निर्णय प्रति आपत्ति जनाबैत सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी सांप्रदायिक दंगा फैलावऽ चाहि रहल कहैत आरोप समेत लगौलनि। सांसद देव 2 वर्षक अवधि में देखल जाय तऽ नेकपा के नीति एकतरफा भेल टिप्पणी केलथि। भारत आ चीन संग मित्रता के संबंध राखब जरूरी रहल बतबैत सत्ताधारी पार्टी के निर्णय से प्रजातंत्र बाद स्थापना भेल जग में एक बाद दोसर प्रहार केने ओ बतौलनि। सांस्कृतिक संबंध पर आक्रमण करबाक अधिकार ककरो नहि भेल कहैत ओ बिहार आ यूपी में मधेश के वैवाहिक संबंध से राष्ट्र एकता खतरा में जायत कई सोच से धीरे से ओहि के समाप्त करबाक दिशा में नेकपा लागल आरोप सेहो लगौलनि। पुरानो आइडियोलोजी, क्लासिकल आइडियोलोजीको आधारमा जुन काम गर्दै हुनुहुन्छ त्यसले चाहिँ मलाई यति मात्रै म भन्छु, भोलि राजनीतिक दुर्घटना भयो भने हामीसँगै तपाईँ हामी मिलेरै भोलि जेल जानुपर्ने हुन्छ। हिजो पनि हामी सँगै जेलमा थियौँ र भोलि म त्यो पोलिटिकल एक्सिडेन्ट, म यो कुरा रेकर्ड गराउन चाहन्छु सम्माननीय अध्यक्ष महोदय। हिजोदेखि वीरगन्जदेखि राजविराजसम्म जुन जुलुस निस्किरहेछ र नेपाली काङ्ग्रेस जस्तो पार्टी, अन्य मधेसवादी पार्टीहरू र नेपाली काङ्ग्रेस जस्तो पार्टीलाई तपाईँहरू यसरी हेप्ने के नेपाली? तहिना जनता समाजवादी पार्टी सांसद मेघेन्द्र कुमार सिंह नेकपा राज्य व्यवस्था समिति में बहुमत के दम देखा के निर्णय से मुठभेड़ के निमंत्रणा देने बतौलनि। ओ नेपाली पुरुष संग विवाह कऽ एनिहार भारतीय महिलाएं राष्ट्रघात केने अछि की कई प्रश्न समेत केलथि। क्रममा चाहिँ एकदम बहुमतको दम्भ अहंकार देखाउँदै जो राज्य व्यवस्था समितिमा लाई एउटा सहमतिको बाटो छोडेर जुन गर्यो त्यसको लागि दुःख लागेको छ अध्यक्ष महोदय। यो एउटा मुठभेड निम्त्याउने के त्यो भारतीय चेलीहरू जो नेपाली केटासँग बिहा गरेर आउँदैछ तिनीहरू नै राष्ट्रघात गरे हुन्। हाम्रो खेतहरू सुक्खा पारेर कोसीलाई बेच्ने, कोसी सम्झौता गर्ने के त्यो भारतीय चेलीहरू हुन्? फरक प्रसंग में ओ खेतीपाती के समय भेल आ विदेश से सेहो बहुत युवा स्वदेश घुरल समय में मल के उचित व्यवस्था कर पड़बाक सरकार संग मांग केलथि। अब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत आ चीन बीच भेल पछिला झड़प आ मुठभेड़ से अवस्था पहिने से आर बेसी तनावपूर्ण बनल अछि। एक दिस अवस्था सामान्य बनाबय हेतु दुनू देशक अधिकारी बीच वार्ताक लेल पहल भऽ रहल अछि तऽ दोसर दिस संभावित असामान्य अवस्था के मद्देनजर कऽ विविधित क्षेत्र लद्दाख में थप भारतीय सेना पठाओल गेल अछि। भारत सरकार अपन सैनिक के असाधारण परिस्थिति के सृजना भेल तऽ एलएसी में समेत गोली दाग छूट प्रदान केलक अछि। एहिसँ पहिने ओ क्षेत्र में हाथ हथियार राखऽ तथा प्रयोग में दुनू रोक लगौने दुनू देश बीच समझौता भेल छल। भारतीय सैनिक आ बंदूक के प्रयोग में प्रतिबंध नहीं लगाओत आ ओकरा सब में झड़प में आवला सब स्रोत सबके प्रयोग कऽ कऽ असाधारण परिस्थिति में जूझऽ लेल पूर्ण अधिकार हैत, सेना के एक अधिकारी कहलनि। तहिना सेना एलएसी गश्ती में हथियार राखऽ के अनुमति पौलासँ गलवान उपत्यका में भेल आक्रमण जेहन अभूतपूर्व परिस्थिति में ओ सब बंदूक के प्रयोग कऽ सकैत अछि, सेनाक पूर्व commander lieutenant general BS Jaiswal बतौलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति कदिया जेबाक आज्ञा, देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।